नमस्कार। हम आइ अहाँ सबके एकटा कहानी सुना रहल छी। अगर अहाँ सबके ई कहानी पसन्द हुए तऽ अहाँ सब हमर चैनलके सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब आओर लाइक केनाइ सेहो नहि बिसरब। तऽ चलू सुनू कहानी। 8 सालके एकटा बच्चा अपन हाथमे 1 रुपैआके सिक्का लऽ कऽ दुकानपर गेल आओर दुकानदारके कहलक जे हमरा भगवान चाही। ओ दुकानदार ओकर सिक्का जमीनपर फेक ओहि लड़का बच्चाके भगा देलक। ओ बच्चा अपन सिक्का उठा दोसर दुकानपर पहुँचल। दोसरो दुकानवला ओकरा भगा देलक। तैयो ओ अबोध बच्चा हारि नहि मानि घुमैत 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 एक दोकानसँ दोसर दोकान, दोसरसँ तेसर करैत करैत 40म दुकानपर पहुँचल। ओहि दुकानपर एक वृद्ध दुकानदार बैसल छलए। बच्चा ओतय जाकऽ खड़ा भऽ गेल। तऽ ओ दुकानदार बच्चासँ पुछलक जे अहाँ भगवान लऽ कऽ की करब? ओ बच्चाके ई प्रश्न सुनि बहुत आश्चर्य भेलै आओर ओकरा चेहरापर एक खुशीके किरण चमकि गेलै। ओ सोचलक जे हमरा ई प्रश्न तऽ केओ दुकानदार नहि पुछलक, आइ ई दुकानदार किया पुछलक? जरूर एतऽ हमरा भगवान भेट जेता। तखन ओ बच्चा कहलक जे हमरा एहि दुनियामे मायके अलावा केओ नहि अछि जे हमरा लेल भरि दिन काज कऽ कऽ खाना अनैत अछि। आब हमर माय हॉस्पिटलमे भर्ती अछि, आब हमरा खाना के देत? आओर डॉक्टर कहलनि जे अहाँके मायके सिर्फ भगवाने टा बचा सकैत छथि, तेँ हमरा भगवान चाही। तऽ दुकानदार पुछलक जे अहाँ लग कतेक पैसा अछि? तऽ ओ बच्चा ओकरा 1 रुपैआके सिक्का देखबैत कहलकै जे हमरा लग 1 रुपैआ अछि, की 1 रुपैआमे भगवान भेटत? तऽ ओ दुकानदार कहलक जे हँ, 1 रुपैआमे भगवान भेटत। आब ओ दुकानदार सोचऽ लागल जे 1 रुपैआमे हम एकरा की दऽ सकैत छियै? 1 गिलास पानिके अलावा किछु नहि दऽ सकैत छियै। तखन ओ दुकानदार फिल्टरसँ 1 गिलास पानि भरि ओहि बच्चाके हाथमे देलक आओर कहलक जे जाउ, ई पानि अहाँ अपन मायके पिया देबनि, ठीक भऽ जेती। ओ बच्चा वापस आबि गेल। अगिला दिन डॉक्टर ओहि महिलाके ऑपरेशन केलनि जे कामयाब रहल आओर ओ महिला स्वस्थ भऽ गेली। डॉक्टर हुनका हॉस्पिटलके डिस्चार्जक पेपर देलकनि। ओहि हॉस्पिटलके बिल देख ओ महिला चौंकि गेली। तखन डॉक्टर कहलकनि जे अहाँ चिन्ता नहि करू, अहाँके अस्पतालक बिल एकटा बुजुर्ग व्यक्ति चुका देलनि तेँ आर एकटा चिट्ठी सेहो दऽ गेल छथि। तखन ओ महिला ओ चिट्ठी पढ़ऽ लगली। ओहि चिट्ठीमे लिखल छल जे हमरा धन्यवाद देबाक काज नहि अछि, अहाँके भगवाने बचा लेला। अगर धन्यवाद देबाक अछि तऽ अहाँ ओहि अपन अबोध बच्चाके धन्यवाद दिअ जे कि मोनमे एतेक अटूट विश्वास राखि भगवानके लेबऽ चलि गेल। ओ ओहि बच्चाके अटूट विश्वासके कारण ओकर माय बचि गेली। तेँ एहिसँ ई सीख भेटैए जेकि मनमे अगर अटूट विश्वास अछि तऽ भगवान करोड़ो रुपैआ दान देलासँ नहि बल्कि 1 रुपैआसँ सेहो भगवान भेट जाइत छथि। एकरा कहल जाइ छै अटूट विश्वास। तेँ सच्चे मनसँ, पवित्र मोनसँ आइ एहि करोना महामारीके समयमे सब मिल भगवानसँ प्रार्थना करी आओर क्षमा मांगी। धन्यवाद।